नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। राष्ट्रीय सहमति सरकार गठन कक चुनाव में जाय पड़त एमाले के निष्कर्ष। जिला विकास समिति धुनसा में भेल अनियमितता के विषय में अख्तियार दुरूपयोग आयोग कलक छानबीन शुरू। संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा सरकार समक्ष बुझौलक हथियार। जनकपुर सिगरेट फैक्ट्री संचालन करवा लेल सरकार प्रयासरत अछि, अर्थमंत्री पुन के कहब। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी आ राष्ट्रीय जनशक्ति पार्टी एकता समिति धुनसा क्षेत्र नंबर 4 के क्षेत्रीय अधिवेशन आ नगर अधिवेशन सम्पन्न। आ धुनसा के इनरवा महनिया में क्षेत्रीय फुटबॉल प्रतियोगिता आई कार्यक्रम बीच उद्घाटन। नेकपा एमाले राष्ट्रिय सहमति सरकार गठन कक मात्र चुनाव में जाय पड़े के निष्कर्ष निकालने अछि। आई बैसल एमाले स्थायी समिति के बैसार से वर्तमान सरकारक नेतृत्व में चुनाव में जाय नहीं सकल समेत निष्कर्ष निकालने अछि। सहमति सरकार गठन भेला बाद मात्र चुनाव प्रक्रिया समेत छलफल आ सहमति कर समेत सुगम हैत एमाले के धारणा छल। घोषित मिति में चुनाव कराब असफल भेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में सहमति सरकार गठन होबा नहीं सकत एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल बतौने छलखिन। एहि बीच नेपाली कांग्रेस सेहो वर्तमान सरकार के नेतृत्व के स्वीकार कक चुनाव में जाय के नहीं मिलत बतौने छलथि। आई बैसल कांग्रेस पदाधिकारी सबक बैसार से चुनावी सरकारक नेतृत्व एकीकृत नेकपा माओवादी के देवा नहीं मिलत ठहर करैत राष्ट्रीय सहमति के सरकार गठन के बाद दोसर सहमति के लेल अहम बाट खुलत निष्कर्ष निकालने छल। जिला विकास समिति धुनसा में भेल अनियमितता के विषय में अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग छानबीन प्रक्रिया शुरू कलक अछि। आयोगक प्रवक्ता ईश्वरी पौडेलक अनुसार अख्तियारक प्रहरी उपरीक्षक भरत शर्मा के नेतृत्व में आयल 5 सदस्यीय टोली आई से छानबीन शुरू कलक अछि। जिला विकास समिति धुनसा सहित विभिन्न विकास निर्माण में अनियमितता भेल कहैत आयोग में दर्ज शिकायत सभक बाद सम्पन्न योजना सभक स्थलगत अनुगमन के लेल टोली पठाओल गेल प्रवक्ता पौडेल जानकारी देल छलखिन। आई से छानबीन प्रक्रिया शुरू कयने टोली सम्पन्न योजना सभक स्थलगत निरीक्षण आ विकास निर्माणक संबंध में दर्ज शिकायत सभ पर छानबीन करतैक। स्थानीय विकास मंत्रालय जिला विकास समिति धुनसा में अनियमितता भेल आ प्रारंभिक चरण में दोषी देखल गेल 18टा कर्मचारी के निलंबन क चुकल अछि। जिला विकास समिति स्रोतक अनुसार छानबीन टोली आई सामाजिक सुरक्षा भत्ता के कागजात अध्ययन कलक अछि। सशक्त संघर्षरत रहल संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा सरकार संग वार्ता में भेल सहमति अनुसार आई सर्लाही जिला प्रशासन कार्यालय में हथियार बुझौलक अछि। पहिल चरण में पार्टी संयोजक संजय गुप्ता कौशल्य स्वयं उपस्थित भऽ कऽ 5 थान नलकटुआ, 2 राउंड गोली आ 12 किलो उज्जर बारूद बुझौलक अछि। ओ सरकारी वार्ता टोली संग भेल सहमति पालना करबाक सिलसिला में हथियार बुझाबऽ के शुरू केने बतौने छलखिन। पहिल चरण में अपन गृह जिला से हथियार बुझाबऽ लागल उल्लेख करैत ओ अन्य जिला में सेहो जल्दी हथियार बुझाओल जबाक जानकारी देने छलखिन। हथियार बुझौलाक बाद ओ संहिता प्रमुख मांग रहल आ ओ आब होबऽ लागला बाद आब हथियार बंद आंदोलन के जरूरत नहीं रहल बतौने छलखिन। संविधान सभा के नया चुनावक प्रक्रिया सहमति सरकार गठन बारे विमर्श कर बैसल मधेसी मोर्चा सहित 3 मुख्य दलक आजुक बैसार से पैकेज में छलफल कक सहमति कर के निर्णय कयने अछि। बाकी विषय में छलफल के लेल दलक मुख्य नेता सबक सहभागिता में परसू फेर बैठक के सहमति कयने बताओल गेल अछि। तहिना क चुनावी प्रक्रिया से आ सरकार गठन के विषय में दोसर छोट दल सब समेत विश्वास के संग अगाडि बढ़ के समेत आजुक बैसार से सहमति भेल अछि। आजुक बैसार में एमाले आब के चुनावी सरकार के नेतृत्व कर कांग्रेस के प्रस्ताव कयने अछि। तहिना क स्थानीय निकाय के चुनाव कर के विषय में समेत आई नेता सब बीच सामान्य छलफल भेल छल। निर्वाचन प्रक्रिया सरकार गठन बारे सहमति जुटाबा के उद्देश्य से किछु देर पहिने सम्पन्न दलक बैसार से काठमांडू के नया बानेश्वर में रहल सेना समायोजन विशेष समिति के सचिवालय में बैसल छल। बैसार में एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ, प्रवक्ता अग्नि प्रसाद सापकोटा, अमित शेरसन, नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा, उपसभापति रामचन्द्र पौडेल, एमाले के तरफ से झलनाथ खन्नाल, वरिष्ठ नेता शेर माधव कुमार नेपाल आ उपाध्यक्ष वामदेव गौतम सहभागी रहल छलथि त मधेसी मोर्चा के तरफ से राजेन्द्र महतो आ मोहन ठाकुर बैसार में सहभागी छलथि। जनकपुरक सोनारपट्टी में गणेश उत्सव धूमधाम के संग मनाओल जा रहल अछि। विष्णु बम्बैया के संयोजकत्व एवं अमित कुमार ठाकुर, सचिन बम्बैया, सुनील बम्बैया, अमरल बम्बैया लगायत सोन चाँदी कारीगर व्यवसायी संघक विशेष सहयोग में पूजा के आयोजन कयल गेल अछि। पूजा में सहभागी हेबाक लेल आयोजक सम्पूर्ण भक्तजन से आग्रह कयलक अछि। तहिना भगवान गणेश के भसाउन 8 गते 4:30 बजे होबऽ जा रहल आयोजक जनौलक अछि। भगवानक मूर्ति विसर्जन कार्यक्रम में सहभागी हेबा लेल सेहो आयोजक सम्पूर्ण भक्तजन सबसँ आग्रह कयलक अछि। नेपालक पहिल ओलम्पियन भूपेन्द्र सिलवाल के आइ निधन भऽ गेल छनि। 78 वर्षक सिलवाल के उपचारक क्रम में आइ भोर काठमांडू के छाउनी में रहल सैनिक अस्पताल में निधन भऽ गेल छनि। ओ लंबा समय से पेट के ट्यूमर से पीड़ित छलथि। सिलवाल के शल्यक्रिया के लेल बेहोश बनला बाद हुनक होश नहि आयल अस्पताल स्रोत जनौलक छल। सिलवाल सन् 1964 में जापानक टोक्यो में भेल ओलम्पिक में भाग लेबऽ वाला पहिल नेपाली टोली के सदस्य छलथि। नेकपा एमाले निकट युवा संघ एकीकृत नेकपा माओवादी विरूद्ध अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग में मुद्दा दर्ता करौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी नक्कनी लड़ाकू सभक नाम पर राज्य कोष सँ रकम असूल क राज्य कोष के दुरूपयोग कयने कहैत छानबीन मांग करैत मुद्दा दर्ता कराओल गेल युवा संघक अध्यक्ष महेश बस्नेत जानकारी देने छलखिन। अध्यक्ष बस्नेत के नेतृत्व में अख्तियार पहुंचल युवा सभक टोली शिविर भीतर भेल अनियमितता के छानबीन के मांग करैत उजरी दर्ता करौलक अछि। युवा संघ एकीकृत नेकपा माओवादी विभिन्न शिविर सँ नक्कली लड़ाकू के नाम पर राज्य कोषक करीब 4 करोड़ रकम दुरूपयोग कयने आरोप लगबैत आबि रहल अछि। अनियमितता के छानबीन क दोषी के कार्रवाई करबा लेल युवा संघ अख्तियार सँ मांग केलक अछि। अर्थमंत्री वर्षमान पूर्ण राष्ट्रीय सहमति के सरकारक निर्माण तुरंत बाद सरकार पूर्ण बजट लौतेक बतौने छलखिन। दल सभा के बीच बाबूराम भट्टराई नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार निर्माण करे के गृह कार्य भऽ रहल मंत्री पूर्ण बतौने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार संघ जनकपुर में आज नाकेने पत्रकार सम्मेलन में बजट पूर्ण दल सब बीच में सहमति के सरकार निर्माण कऽ संविधान सभा के नवनिर्वाचन में जबाक सहमति भेल उल्लेख केने छलखिन। सरकार आर्थिक विकास के लेल देश के औद्योगिकीकरण करबा लेल प्रयासरत रहल पूर्ण के कहब छलनि। आर्थिक रूपांतरण नहि भऽ सकल अवस्था में प्राप्त राजनीतिक उपलब्धि के सेहो संस्थागत नहि कयल जा सकैत अछि हुनक कहब छलनि। जनकपुर सिगरेट फैक्ट्री के संचालन करबा लेल सरकार संपूर्ण प्रयास कर रहल जानकारी दैत फैक्ट्री के ऋण दऽ अथवा निजी साझेदारी में चलाबऽ के सोच रहल पूर्ण बतौने छलखिन। कारखाना नहि चलि रहला सँ सरकार में आओर अधिक आर्थिक भार पड़ि रहल हुनक कहब छलनि। जनकपुरक विकास के लेल सरकार प्रतिबद्ध रहल उल्लेख करैत आगामी बजट में सरकार जनकपुरक सड़क विकास के लेल प्राथमिकता में रखैत पूर्ण जानकारी देने छलखिन। जनकपुर धार्मिक एवं ऐतिहासिक शहर रहलाक कारणे सेहो एकर विकास जरूरी छै हुनक कहब छलनि। मंत्री पूर्ण जनकपुर में हवाई पर्यटक के संख्या वृद्धि करबा लेल हवाई सेवा स्तर के सेहो वृद्धि कयल जेतै बतौने छलखिन। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी आ राष्ट्रीय जनशक्ति पार्टी एकता समिति धनुषा क्षेत्र नंबर 4 के क्षेत्रीय अधिवेशन आ नगर अधिवेशन सम्पन्न भेल अछि। जनकपुर में सम्पन्न क्षेत्रीय आ नगर अधिवेशन क्षेत्रीय हेमलाल पासवान के अध्यक्षता में चयन करैत 18 सदस्यीय क्षेत्रीय कार्य समिति गठन कयलक अछि। तहिना लक्ष्मी शाह के नगर अध्यक्ष में चयन करैत 21 सदस्यीय नगर कार्य समिति चयन कयल गेल एकता समिति धनुषा जनौलक अछि। एहि बीच एकता समितिक जिला अधिवेशन आश्विन 7 गते जनकपुर के उद्योग वाणिज्य संघ में होबय जा रहल एकता समिति के अध्यक्ष वीरेन्द्र लाल कर्ण जानकारी देने छलखिन। कर्णक अनुसार अधिवेशन के उद्घाटन करबा लेल राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा आ राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के सह अध्यक्ष डाक्टर प्रकाश चंद्र लोहनी आबि रहल कर्ण जानकारी देने छलखिन। रोहतक चंदीगाहपुर के गाविसा में भ्याकुते रोग देखा पड़ल अछि। विगत किछु दिन से भ्याकुते तथा चरचरे रोग से चंदीगाहपुर गाविसा के वड़ा नंबर 1, 2 में 5टा पशु माल जाल से मरल पशु प्राविधिक सब जनौलक अछि। गाम में भ्याकुते रोग देखला गेला बाद एहि क्षेत्रक कृषक सब अपन अपन माल जाल सबके समय में भ्याकुते वा चरचरे रोग विरुद्ध खोप लगाबऽ लागल अछि। भ्याकुते रोगक लक्षण सब में पशु सब में बुखार लाग के घेर घेर करऽ के रियाल आवा के रहल पशु सेवा प्राविधिक खड़क मैनाली जानकारी देने छथि। किसान सब निश्चित रकम तीर कऽ अपन गाम में आयल पशु सेवा केन्द्रक कर्मचारी सब से ई सेवा लेल जा सकबाक मैनाली जानकारी देने छलखिन। भ्याकुते रोग विरुद्ध खोपक विकल्प नहि भेलाक बाद रोग लागय सँ पहिने अपने पशु सब में खोप लगौनाइ उपयुक्त रहल प्राविधिक मैनाली जानकारी देने छलखिन। महोत्तरी खेरमारा 1 सुके डाँडा आ सर्लाही कालिङजोर 9 पीपल धमार में वायरल बोखारक प्रकोप फैलऽ लगला बाद प्रत्येक घर में 3-4 गोटे के संख्या में बीमार पड़ि रहल स्थानीयवासी सब बतौलक अछि। नजदीक में स्वास्थ्य संस्था के अभाव के उपचार में समस्या भऽ रहल ओ सब उपराग व्यक्त केने अछि। गांव विकास समिति में रहल स्वास्थ्य चौकी पहुंच 3-4 घंटा के समय लागि रहला कारणे केओ स्थानीय चिकित्सक संग उपचार कराबि रहल अछि तऽ केओ धामी ओझा संग उपचार करा रहल अछि। वायरल बोखारक कारणे एक गोटे के जान समेत जा चुकल स्थानीय सोनाम थेकुवा जानकारी देने छथि। एहि बीच वायरल बोखारक कारणे स्थानीय 2टा विद्यालय एक सप्ताह से बंद रहल अछि। ब्याहुत सुरी सभक जातीय उत्थान एवं हक हितक लेल 11 सदस्यीय तदर्थ समिति गठन कयल गेल अछि। समाजसेवी रामचंद्र शाह के अध्यक्षता तथा भारतक बिहार राज्य के विधायक अरुण शंकर शाह के विशेष अतिथित्व में बैसल बैसार सँ चंदेश्वर प्रसाद शाह के संयोजकत्व में 11 सदस्यीय कार्य समिति गठन कयल गेल अछि। समितिक सदस्य सभमे ध्रुव नारायण शाह, रामवृक्ष शाह, अधिवक्ता रामनेक शाह, राम नारायण शाह, विधाकर प्रसाद शाह, शंभू प्रसाद शाह, लक्ष्मण शाह, दीपेन्द्र शाह आ शंकर शाह रहल छै त सलाहकार समिति में प्रकाश चंद्र शाह, अरुण शंकर शाह, मकसूदन शाह, देवेन्द्र शाह, रामेश्वर शाह, डाक्टर भोलानाथ शाह आ रामलखन शाह रहल छथि। दीर्घकालीन विकासक लेल राजनीतिक स्थिरता मूल नारा के संग अंतर्राष्ट्रीय शांति दिवस मनाओल गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघक आह्वान में हरेक वर्ष 21 सितंबर के दिन विश्वभरि शांति दिवस मनाओल जाइत अछि। नेपाल में विगत 5 वर्ष सँ शांति दिवस मनाओल जा रहल अछि। एहि अवसर पर स्थानीय शांति समिति धनुषाक आयोजना में आइ प्रभात फेरी के आयोजना कयल गेल छल। जानकी मंदिर के प्रांगण से निकलल प्रभात फेरी जनक चौक, शिव चौक, भानु चौक सहितक नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत स्टेशन पर पहुंचकर सम्पन्न भेल छल। प्रभात फेरी समापन कार्यक्रम के संबोधित करैत धनुषाक नवनियुक्त प्रमुख जिलाधिकारी हरिकृष्ण उपाध्याय जिला में शांति सुरक्षा कायम करके प्रतिबद्धता व्यक्त करने छलखिन। कार्यक्रम में सुरक्षा निकाय के प्रमुख, मानवाधिकार कर्मी, नागरिक समाजक सहभागिता रहल छलनि। तहिना आइ साँझ 6 बजे जनकपुरक शिव चौक पर दीप प्रज्वलन सेहो कयल गेल शांति समिति जनौलक अछि। एहि बीच आइ बलभद्र जयंती समारोह श्रद्धा एवं हर्षोल्लास के संग मनाओल गेल अछि। एहि अवसर पर ब्याहुत सेवा समिति जनकपुर प्रत्येक वर्ष जकाँ अहू वर्ष कलवारकुटी में पूजन समारोह के आयोजना कयने छल। पूजा के भव्यता प्रदान करबाक लेल सम्पूर्ण कलवार समुदाय सँ अपन अपन प्रतिष्ठान बंद कऽ पूजा में सहभागी हेबाक लेल सेहो आग्रह कयल गेल छल। पूजा के अवसर पर समिति के तरफ सँ जनकपुर में आइ भिनसर शोभा यात्रा निकालल गेल अछि। कलवारकुटी सँ निकलल शोभा यात्रा जनक चौक, शिव चौक, भानु चौक सहितक भाग के परिक्रमा करैत गंगा सागर पहुंच कऽ कलश में अंजल भरने छल। एहि अवसर पर अल्पाहार प्रसाद वितरण, संस्थाक समृद्धि के लेल अंतर्क्रिया सहितक कार्यक्रम के आयोजन कयल गेल आयोजक जनौलक अछि। एहि बीच कलवार समुदायक कुल देवता बलभद्र भगवानक जयंती के अवसर पर तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष विकेश चंद्र लाल शुभकामना व्यक्त कयने छलखिन। नव नेपालक निर्माणक लेल गणतांत्रिक संविधान लेखन के एहि समय में अपन अपन पहिचानक आवाज उठि रहल समय ई समारोह विशेष महत्व रखने अछि। उपाध्यक्ष लाल द्वारा पठाओल गेल शुभकामना पत्र में उल्लेख कयल गेल अछि। संगहि एहि अवसर पर स्वजातीय उत्थानक साथ साथ राष्ट्रपति के जिम्मेवारी तथा अपन अधिकार संविधान में सुनिश्चित करबा लेल महत्वपूर्ण निर्णय लेबा लेल पत्र में आग्रह सेहो कयल गेल अछि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा नहि आबऽ धरि देशक वर्तमान राजनीतिक आ संवैधानिक संकट समाधान संभव नहि रहल बतौने छलखिन। सहमति के लेल प्रधानमंत्री के राजीनामा पहिल शर्त रहल कहैत राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रशस्त करबा लेल नेता नेपाल सुझाव देने छलखिन। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधन करैत देशक संक्रमण काल बढ़बा में प्रधानमंत्री भट्टराई प्रमुख कारक रहल नेपाल आरोप लगौने छलखिन। देश राजनीतिक तथा संवैधानिक संकट में फंसल अछि उल्लेख करैत एहि समय में सत्ता में रहल अशोभनीय छैक नेपाल बतौने छलखिन। दल सब बीचक सहमति के प्रयास भऽ रहल आ संकट अंत करबा लेल कोनो ने कोनो उपाय निकलतै हुनक विश्वास छलनि। नेकपा माओवादी के उपाध्यक्ष सीपी गजुरेल कहने जे 3 दल आ मधेसी मोर्चा बीचक सहमति कोनो हालत में मान्य नहि हेतैक। क्रांतिकारी पत्रकार संघ सिन्धुली आयोजना केने पत्रकार सम्मेलन में बजैत 3 दल आ मधेसी मोर्चा द्वारा कयल गेल फरमान कोनो हालत में नेकपा माओवादी स्वीकार नहि करतैक उपाध्यक्ष गजुरेल बतौने छलखिन। एहि सहमति के काउंटर देबा लेल हुनक पार्टी अन्य दल सँ निकास विषय में विमर्श शुरू केने गजुरेल खुलासा समेत केने छलखिन। धनुषाक इनरवा मल्हनिया में आइ एक कार्यक्रम के बीच क्षेत्रीय स्तरीय फुटबॉल प्रतियोगिता के उद्घाटन कयल गेल अछि। धनुषाक क्षेत्र नंबर 1 के तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष कृष्ण कुमार यादव के अध्यक्षता में उद्घाटन कयल गेल कार्यक्रम में निवर्तमान मध्यमांचल अध्यक्ष चंद्रभूषण मिश्र के उपस्थिति रहल छलनि। कार्यक्रम में मॉडर्न इंग्लिश सेकेंडरी बोर्डिंग स्कूलक प्रिंसिपल चंद्रनारायण मंडल अध्यक्ष तथा विशेष अतिथि लगायत अतिथि लोकनि के दुसल्ला ओढ़ा कऽ सम्मान केने छलखिन। आइ सँ शुरू भेल खेल 8 दिन धरि चलत तऽ प्रतियोगिता में जमा 10टा टीम के सहभागिता रहल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। राष्ट्रिय सहमति सरकार गठन कऽ चुनाव में जाय पड़त एमाले के निष्कर्ष। जिला विकास समिति धनुषा में भेल अनियमितताक विषय में अख्तियार दुरूपयोग आयोग कलक छानबीन शुरू। संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा सरकार समक्ष रुसबाक हथियार। जनकपुर सिगरेट फैक्ट्री संचालन करबा लेल सरकार प्रयासरत अछि पुन के कहब। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी आ राष्ट्रीय जनशक्ति पार्टी एकता समिति धनुषा क्षेत्र नंबर 4 के क्षेत्रीय अधिवेशन आ नगर अधिवेशन सम्पन्न। आ धनुषा किनारवा मल्हनिया में क्षेत्रीय फुटबॉल प्रतियोगिता एक कार्यक्रम बीच आइ उद्घाटन। एक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हमरा सन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। घर बैसल सुनू जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106।